देहमे तऽ सके नहि लगैए छौड़ा हमरा सब बदलि देलक करऽके की करऽ लगली की कोन लोनमे पड़ि गेली सब दिन नून भात हमरा बुझाइए कोनो बेमारी भऽ गेल एको छाँव कतहु चलबै छी तऽ शक शक करै छी किछु नहि फुराइए की भऽ गेल नहि भऽ गेल एते प्याज उखाड़ऽके छलैए सबके छलैए कमाइके एहि छाड़ा तऽ कोनो मतलब नहि है हम एते अरजली एते कैली धैली हमरा दऽ दिअ सब दिन नून भात खैथिन बाबू बाबू कहैत लाज नहि लगै छै आ देतै नून भात खैथिन आइ अपने दुनू प्राणी सब दिन खतौ मांस तऽ मछरी अरे पतित सब कहाँके दयो नहि लगै छै जे बुढ़बाके आइ दाइले भात सब्जी बना दै छियै दूटा अचारे धऽ दै छियै कनि सोयाबीन बना दै छियै सब दिन नून भात नून भात अरे पतित सब आ कर हम तऽ सीतारामके जप कऽ लेलियौ आब जेना राम रखै बुझले लेकिन जान बौआ तोँ सब दोसरके कल्पे भी तऽ देखऽवला कोइ आओर होइ छै आँय मुदा देहमे शक नहि बुझाइए कैला एना भऽ गेल का 2 महीना भेल 2 महीनामे तऽ देह हमर शक शक बुझाइए देह केना दुन लागे जेना किछु भऽ गेल की मने नहि नीमन लगैए कि खानाके असर है आ देखो 5 मिनट काम के लिए चाव अभी चाव अभी अब के हमार बात बुझते हैं कतऽ जाऊँ हम बाबू बाबू हे बाबू हाँ? कथी भेल नहि कथो उठ आँय ई छोड़ कतऽ छै आबै नहीं आँय उठ उठ फेंका ना वो ई दू तोरी फेंका ना चल बतैली कथी भऽ गेलो कैला गिर पड़ल ना तेरी बड कमजोरी बुझाइए कमजोरी भैया हाँ बड तऽ कमजोरी कैला जाइ छ ओते रौदा में आँय? अरे ओ कथी हो ओ सीताराम अरे वनी जो ना हमरा लते वनी जो ना हमरा लते भाग ना तोहर सीताराम सीताराम मरि जैता तब मरि जाब मरि जाब तू हमरा से अलग रह अलग रह हम बुझि गेलियै तोहर बात जो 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 कहुना हम गिर पड़बा तो एने आब ना आँय? तो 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 दे चल के रहना रे दे नहीं छुआई है गोरा धोके आगे जो पहले गोरा धोके आगे तो पहले ठीक हुआ ना निमन से तोरा कथी भेलो से कहत हो खेत में दम फूले दम फूले कहियो कहला कि हमरा दम फूले या देह में सके न बुझाइए अब कथी के कमी भऽ गेलै देह में छोड़ हम कनि बेनिया लऽ जाइ छी तो कनी आराम कर लता जइहा हाँ बेनिया छोड़ा बड़ जने है कथू में कथू बात हो कहिए देते हैं। अभी केहन बुझाय अभी ठीक बुझाय ए कहाँ गेली ए, पानी लाउ ने एक लोटा अबते छी ये अबै छी ओते हल्ला कल्ला करै छी ए लावे ने लियौ। किनको कथी ध्यान नहीं भेलैया? दै छियै बाबू गिर पड़ल रहलै ये कहाँ ला पानी कुला हाथ मुँह कला हम पहले पानि पिए दे। कुला कहीं न पहले करे लागी ये मुंह कान नहीं पोछल गिर पड़ल रहलै ये कहाँ ये जाना फेंट आ गेल गिर कमजोरी भऽ गेली कहे चूना और नून मिर्चाई के चटनी भेल हाँ मुँह हाथ धोए ने नहीं नहीं आरो आनि दे पानी पानि पी लेली भऽ गेलै तू एना कर आब केना आराम बुझाय ह रे कैला माथा फुकबै छै तोरा जोरे हम बाजऽ नहि चाहै छी ए अहीं पुछियो कथी कहे हमरा जोरे जरे खाली हटू अहाँ देखो तऽ खा लियौ नून मिर्चाई संग के में चटनी आ भात खिया संग में है डेली बनले हाँ। ओहि में है मछली रहले आब बुझलियै हमरा बाबू की हमरा भेलन आब बाबू हिनका कथू नहि भेलै की होइ हन तो दुनू में निमन से छा ने खा पी बढ़िया से तरुआ माछ मछली मांस खा आ हमरा रातिमे नून मिरचाइके चटनी दादा आ दिनमे जे छै भातमे कनि आओर नून धऽ दऽ जे चहटगर लगतै खाइमे बूढ़ सूढ़ के दोसर चीज नहि खियाबी, नून मिरचाई के चटनी। हमरा की कहै छथिन बाबू? हिनकरे बेटा हमरा कहै छन न करेला, तब नहि हम करै छियै। जे जा। आँय, तरकारी आनि के देतै तब हम बनाइए देबनि ने हिनका। हाँ, आइ 15 दिन से तऽ वएह देखै छियौ, नून मिरचाई के चटनी भात रोटी, नून मिरचाई के चटनी, 15 दिन से वएह देखै छियै। चलथिन ने बाबू घरमे। कई बाजी कहै छियौ, तो जा न, हम जाइ छी ने। हम एक रत्ती जाइ छी बेनिया छोरा से एक रत्ती देखा लिअ, कथू भऽ गेल की की केना हबे। के कहलकन बाबू हिनका करेला? के कहते? तो कहबा से करब। हमरा बैठल हुई तोरा सुन के बैठ के अन्न पचत सकलिए ते गेली। हाय रे बा, एको गो क्यारी न कमले, अक्सर का के गिर पड़ले। कमजोरी भए गेलन बाबू हिनका। हाँ, ओही द्वारे कहै बुझलियै छियौ। ने? हम जाइ छी कनी डॉक्टर लग। माछ भेंट घाट माउस करी। खाइत रहली तऽ ठीक नहीं रहित लाओ रहली। कर नाम सीताराम सीताराम, नहीं लाओ कर नाम से हम कह दिलियो। अच्छा ठीक है बाबू, नहीं लेबन ना। हाँ, आब जे जबै ने बाजार बाबू, हाँ। तऽ अहाँ ने कोबी केतना हमरा तरकारी आनि देब। हम आनि देबो। हाँ। आ सब दिन उ लबै छौ, आ ओहिमे आधा किलो कोबी लऽ लेतै या आधा किलो परोड़ लऽ लेतै, नहीं होतै हैं? बाबू छोड़ि दियौ ने, ओ जेना करी ओकरा छोड़ि दियौ। तऽ ओहि चूल्ही पर केना हमरा खिएबा से पूछै छियौ हम। बाबू हमर करे के काम है ने, हम दोसरे चूल्ही फूकि लेबै। अच्छा छोड़ा, जा, हम कनी डॉक्टर लग से अबै छी। तऽ बाबू आधा लीटर दूधो ले लेम तऽ। हाँ, ढौआ है। हाँ, तऽ की दवा करथिन सब। बाबू? ई जहिया भऽ गेलै, ई माछ भऽ माउस गेलै। खाइत रहलथिन आ तहिया लेके नहि अबैत रहलथिन आ पनिये तहिया पनिये। कमाइ छलियै, आब नहि सकै छी। नहि जा। सकै छी, दे रहत तब ने। अकेले नहि जइयथिन, बेटा के लेके ओ जइयथिन। लाठी दा कनी, हम जाइ छी। भऽ गेलै, दसो डेग न चलल है, कनिको चलै छी थक थकदा खा के बैठ जाइ छी। आ डॉक्टर लग जाय पड़ल। आ बौआ, रुक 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 रुक। हाँ का कह ना। अरे तोरे से भेंट हम करे जाय, चल पहले बैठ जा। हमरे से? हाँ, बैठ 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 बैठ, साइकिल का। अच्छा अच्छा अच्छा, रुक। देखी। हाँ। एकरे कह कहै ना। छै। हाँ, बैठ बैठ बैठ। बैठिया। हाँ, बैठ ना। अच्छा, कह। अरे गांव घर के बेटा भतीजा। हाँ। डॉक्टर तू अपना लागी छे, हमरा लागी तो वहे सब छे। हाँ, वो तो है। तोरा कुछ होय है बुझाइया, हक में छा? हाँ, दसो डेग चलै छी कि नहीं? देखिया। ओही दुआरे तोरा लग तऽ जाइ छलियै। तोरा तऽ कमजोरी है देह में। हाँ। आ हमरा बुझाइया तोरा पांडु भऽ गेल है, देहो सब फूलल फूलल बुझाइ है। ई सब कनी एहि 2-4 दिन पहिले देखने रहिए तऽ ठीके रह, आ अखन बुझाइया ई सब फूलल बुझाइया, गोर सब देख तऽ। कनका है फूलल। हमरो शंका लगैया रौ। तू घरे कथी खाइ छ? नून बेसी खाइ छ? आँय, कथी कहले? कहलियै अगर नून बेसी खाइ छ। अरे नूने खाइ छी। कनी जी देखा बता कर तऽ। हाँ। तोरा लक्षण से हमरा बुझाइया पांडु भऽ गेल हँ। अरे नून खाला से बीमारी होइ छै? हाँ, नूने खेला से ई बीमारी होइ है। तू हमर बात बुझ, बचवा के लऽ ला, भैया के लऽ ला, आ एक बाजी तू जा जनकपुर देखाब निमन से। एहि बीच में तू खाइ छा कथी से हमरा कहा तऽ। अरे जहिया से देखी ना, अब एगो सत्संग में पड़ गेली, कंठी तंठी लऽ लेली। अच्छा, तू कंठियो लऽ लेल? हाँ, हाँ। तऽ बुझि गेलियै। सब दिन जे छै ने सादा खाना भेटल। हाँ हाँ कहियो नूने भात भेटल, कहियो कथू भेट गेल। हाँ। ओहन रसगर चहटगर नहि भेटल। आ पहिले तऽ माछो मांस खा लैत होबा? आब सीताराम, ओ बात सब आब छोड़। अच्छा ठीक है, ठीक है। हाँ, नहीं लेबै ओके नाम। अच्छा ठीक है, बुझलियै बात। अब तू की कर, तू भैया के लऽ ला आ जा, एक बेर तू बढ़िया डॉक्टर से एक बार तू इलाज कराब, नहीं तऽ कमजोरी से दोसरो बीमारी भऽ सकैया। हौ काका, ओना तऽ नहीं कहक चाही, लेकिन हमरा बुझाइया एहि बीमारीमे अंडा मांस माछ। सीताराम सीताराम, कथी बजै छै? सुन न, ई सब खेला से ओहनो दूर भऽ जा सकैया, लेकिन आब तू तऽ कंठी छह लऽ लेने, तऽ आब एहिमे तऽ किछो कहल नहि जाइया, लेकिन ई चीज सब तू अखनितो खाय लगबा तऽ हमरा बुझाइए ई बीमारी दूर भऽ जेतऽ। अरे तऽ कंठी उतारि दियै। अब हम तऽ उतारै लए नहि कहबऽ। नहि नहि नहि। लेकिन लऽ लेने छह समस्या ह तऽ समस्या के अगाड़ी तऽ कथी करबा कंठी? अगर उतारि कऽ खाही वाला बात है तऽ खा जे लेबा तऽ शरीर तऽ कम से कम ठीक रहतै, लेकिन खाहू के हम सलाह रे। केना कऽ दिअ? अरे कथी लऽ के जायब आयब? हाँ। आब सीताराम एही ढंग से ठीक छी, बुझले? उ बात तऽ हम कहै छै तऽ बुझलियै। तोहर बात हम मानै छी, डॉक्टर लग बाजी भेंट कऽ लै छी। हाँ अच्छा, एक बारी तू बड़का डॉक्टर से हाँ। देखाब हाँ। आ तेकर बाद में जे जेना होतै से तो डॉक्टर साहब कहिए देथिन। अच्छा। हाँ? जो तोरे लगन हम भेंट करऽ जाइ छी। अच्छा ठीक है, तू एक बारी जा आ भैया के लइए के जइहा, ओनाहिते ओ, नहीं जइहा। अकेला नहीं। नहीं जइहा। डॉक्टर सब बात नहीं कहे है। हाँ, सब बातो नहीं कहते आ कोनो चीज कहू वाला रहे है तो ओकरा कहि देते तो अपना हिसाब से करते ने। आ तोरा जे कहते तो तू मानबे नहीं करे छह, त बीमारी अपने मात्र नहीं जाय ला होय है। ला। हाँ, ला सरिया के जा। होते, पुगा होते। दिया घरे। नहीं के नहीं चल नहीं जेबा। नहीं, हम चल जाब जो। अच्छा, त ओते ला। ओते ला, के त ला। ला। होते ठीक है, काका, ला जो, निमन से जइहा। जो जो। हैं, आब हमरो कनि शंका लगैया। मांस मछली खाइ छलियै, क्या देहमे शक्ति रहै छल? जहियासँ छोड़ि देलियै तहियासँ देह लसपसायल जकाँ बुझाइए। खानेके नहि तऽ दिक्कत है। अच्छा, एक बार डॉक्टर लग जाके भेंट कऽ लै छी। ओ डॉक्टर ई तऽ कनिका पढ़ल है, गाँव घरके है, ओ तऽ बेसी पढ़ल, ओ तऽ सब बात बुझैत।